एकटा डोमा बाबा रहथिन, नाम रहनि डोमा बाबा। ओ की करथिन, एतेक टा के लोटकी लऽ कऽ जाइ छलखिन सब दिन भोर साँझ। आ ओ लोटकी लऽ कऽ ओहिमे आधा लोटकी में ओ शौच करै छलखिन आ आधा लोटकी आनि कऽ ओहि समय में सिग्नल छलैया ट्रेन के अथी वाला, झुकै वाला उठै वाला। ओ सब दिन ओ ट्रेन लोटकी में का आधा लोटकी पानि ओकरा सिग्नल के जड़ि में दथिन। हम एक दिन देखलहुँ, बाबा अहाँके अधे में भऽ जाइया, गरीब आदमी छी। हम कहलियै ओ गरीब आदमी के अधे में भऽ जाइ छै, लेकिन ई सिग्नल के जड़ि में किया दै छी? हे नहीं बुझबह तू। हम कहलियै तऽ बुझा दिअ ने, अहूँ एकरा से बड़का भगवान कतऽ? हम कहलियै भगवान केना, एकरा केना पता चलि जाइ छै जे गाड़ी अबै छै? जखने गाड़ी अयबाक होइ छै मुड़ी झुका लै छै, आ गाड़ी निकलि जाइ छै तऽ मुड़ी फेर ठाढ़ कऽ लै छै। एकरा से बड़का भगवान के हेतै? तैं एकरा जड़ि में सब दिन पानि दै छी। हम कहै वाह रे वाह, देखियौ जमाना कतेक डेवलप कऽ गेलै। तऽ अहूँ सब अगर डेवलप भेलहुँ हेँ तऽ एक बेर जोर से थपड़ी बजबाक चाही हमरा लेल। हाँ आ बौआ ओम्हर देखियौ छौड़ा के इएह करे लए एहिठाम बाँस पर बैसल यऽ, देख लेलकै, देखियौ मुड़ी केना गोति लेलकै। बौआ हम एनाउंसर छी, हमर नजरि पड़तै बहुत दूर तक। हमर मनोज भाईजी एकटा चश्मा किनलखिन, ओहिमे छोट आदमी नमहर देखाइ छै, नमहर आदमी छोट देखाइ छै, मोट आदमी पातर देखायत, पातर मोट देखायत। हम कहलियै हमरा 2 दिन लए दिअ, हम अपना कनिया के देबै पहिरै लए, कम से कम हमरा तऽ मोट देखतै। आइ तक हम हमरा जे बियाह भेल हम ऐना सुतल रहियै चटाई पर, बियाह में तऽ नीचे सुतल लेल भेटै छै चटाई पर। हमर सास कहै जे हमर सब गै माय गै माय, ई बुढ़बा के बकरी उठा लेलकै कि बकरी के बच्चा है, कितनी दूर में सुतल है। 2-3 बेर सुनलियै। हम कहलियै कि मम्मी जी हमर सुनू, ई तऽ महाधिप्पल कंजूस बुझाइया, ई 20 टकिया देत हमरा गोर लगाइ में। हम गोर लागि लेलहुँ, तकरा बाद हमरा के लऽ लथुन, हम नहि रहै दथुन, लऽ लथुन, नहि रहै दथुन। 3-4 बेर जे भेलै तऽ हमर साइर उम्हर से निकलि गेलै, कहै लऽ लिअ ने जीजाजी, अहीं कोन रसगुल्ला लऽ कऽ आयल रही, अहूँ तऽ 1 दर्जन केरे लऽ कऽ आयल रही। आइ काल्हि जमाय के अहिना सत्कार होइ छै। अखन बौआ के अजीत छनि नाम ने, जिनकर बियाह हेतै, अहाँ सब तऽ पेंशनधारी छी बैसल एहिमे। बियाह जखन होइ छै तखन बर रहत अहाँके कलक्टर के पावर में। गलती कहै छी, सब गोटा के बियाह भेल बुझैत हेबै। आ जखन 2 साल 3 साल भेल तब जे ओ ससुरारि जायत तऽ किरानी के पावर, 10 साल के बाद चपरासी के पावर में। आ जखन काका के उम्र में गेल तो जखने सासुर से विदा हुआ लागल तऽ सास पुछलक, मेहमान हटिया दिस जाइ छथिन की, झोरा लऽ लथुन, 5 किलो आलू लेने अयथिन। ठीक बात छै कि नहि? तऽ ठीक बात छै, तऽ थपड़ी से समर्थन भेटबाक छै, नहि तऽ हम तऽ आँखि से अनहर छी। तऽ तैं बाबू विवाह बियाह मैरिज हम आबि रहल छी बियाह करबऽ लेल, लेकिन एखन चली लोकगीत के शुभारंभ करबाक प्रयास करै छी। और अपने लोकनि के बीच